महिमा का मुकुट दिया। अर्थात प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके एहि बातक लेल सिखौने छथि। आब अहाँ कहबै कि ओ अनेरे अहाँ बजनाइ आरम्भ कऽ देलहुँ। सिखौने छथि, की सिखौने छथि से तऽ पहिने कहियौ। प्रभु यीशु मसीह हमरा वा अहाँके सिखौने छथि कि अहाँके वा हमरा महिमाके मुकुट भेटत जहन हमरा सब प्रभु यीशु मसीहके अपन हृदयमे स्थान दऽ देबनि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि हम की बाजऽ चाहै छी। हम ई बाजऽ चाहै छी कि परमेश्वर चाहै छथिन कि महिमाके मुकुट प्रभु यीशु मसीह अहाँके देबऽ चाहै छथिन। ओ चाहै छथिन कि अहाँके खूब नाम भऽ जाय आर समाजमे आ गाममे आ देशमे आ लोकक बीचमे लोक कहत कि देखियौ, हाँ ई मनुख छथि, हिनके जकाँ बनू। एकटा उदाहरणवला जिंदगी लोकक सन्मुखमे अहाँ बनू। यह थिक हमर ओहि बातक संकल्प जकरा विषयमे हमरा लोकनि पछिला दिन अध्ययन कयने छलहुँ हेँ, अगुआपन के विषयमे। प्रभु चाहै छथिन कि अहाँ एहि बातक सीखू आ कतऽसँ सीखू तऽ परमेश्वरक वचनसँ, कोनो मनुखसँ नहि आर कोनो दोसर लोकसँ नहि, मुदा परमेश्वरक वचनसँ एहि बातक सीखियौ। पहिल पत्रसक पोथी तकर 5 अध्याय 4 पदसँ लऽ कऽ 6 पदमे अहाँ एहि बातक सीखैत छी, एहि बातक देखैत छी। कालान्तरमे जे भाव छल, कालान्तरमे जे किछु छल, ओहि बातक विषयमे अहाँ सीख सकलहुँ हेँ। परमेश्वर पिताके धन्यवाद दियौन, प्रभुके धन्य धन्य कहियौन कि हे प्रभु, अहाँ सतमे हमरा सब गोटेसँ बड प्रेम राखै छी। जहन अहाँ विश्वासक साथ ई बजनाइ आरम्भ कऽ देबै, अहाँ एहि बातक सीख जायब आ तहने ओ कहैत छथिन कि अहाँके महिमाके मुकुट देवल जायत। अर्थात जहने अहाँ पिता परमेश्वरक एकलौता पुत प्रभु यीशु मसीहके साथे चलनाइ आरम्भ कऽ देबै, महिमाके मुकुट अहाँके भेट जायत, अहाँके देवल जायत। प्रभु अहाँसँ वा हमरासँ एहि बातक लेल वाचा बान्हि रहल छथि। तहन प्रभुक वाचा कोनो परिस्थितिमे एम्हर ओम्हर होबयवला नहि होइत अछि। सोझ गपमे जँ हम अहाँसँ बाजी तऽ प्रभु झूठ नहि कहैत छथिन। हमरा लोकनि मनुख छी, हमरा लोक झूठ बाजि सकैत छी। हमरा सबसँ एम्हर ओम्हरवला गप भऽ सकैए, मुदा हुनकासँ नहि भऽ सकैत छनि। किएक तऽ प्रभु थिकाह, हुनका केकरोसँ डेराबयके कोनो आवश्यकता नहि छैक। किएक तऽ ओ सर्वशक्तिमान छथि, सर्वव्यापी छथि आ सबठाम विराजमान एके संगे भऽ सकैत छथि। ई मनुख कहियो नहि कऽ सकैत छथिन। किएक तऽ हमरा लोकनि जानै छी, केतबो अहाँ पढ़ल लिखल लोक छी, केतबो अहाँ ज्ञानी लोक छी, ई काज अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। ई काम, ई काज सिर्फ आ सिर्फ परमेश्वर पिता कऽ सकैत छथि, हुनक एकलौता पुत प्रभु यीशु मसीह कऽ सकैत छथिन। मनुखक साथे ई बात संभव नहि थिक। पतरस एहि बातक विषयमे बड गंभीरतासँ सिखाबै छथिन। कहैत छथिन कि ओ तऽ सर्वव्यापी परमेश्वर छथि, जे हमरा लग आबऽ चाहै छथिन हुनका आबऽ दियौ। हमर भाय बहिन, प्रभुके अपन हृदयमे आबऽ दियौ। कहियौ कि हाँ प्रभु, अहाँ चलि आउ, हम चाहैत छी कि अहाँ हमर जिंदगीमे चलि आउ आ आबि कऽ अपन हृदयमे, अर्थात हमर हृदयमे निवास स्थान बना लियौ। जहन प्रभु अहाँके हृदयमे अपन निवास स्थान बना लेथिन, अपन घर बना लेथिन, तहन के अहाँके विरोधमे जायत? किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जेकरा पक्षमे हम छी ओकर विरोधी के भऽ सकैत अछि। प्रभु एहि बातक बड स्पष्टतासँ अपन वचनसँ सिखाबै छथि। एहिठाम पतरस सिखा रहल छथिन कि अहाँ मेहनत करू, अहाँ मूल्यवान बन जाउ, अहाँ चकाचक भऽ जाउ। प्रभु चाहैत छथि कि अहाँ प्रभुक नजरिमे बड नीक रीतिसँ आगाँ चलैत चलू। प्रभुक महान महिमा अहाँके जिंदगीमे आबत और अहाँ एहि बातक सीख जेबै। एकठाम हमरा लोकनि एहि बातक विषयमे और चर्चा देखै छी। यूहन्ना रचित सुसमाचार ओकर 16 अध्यायमे तकर 4 पदसँ लऽ कऽ 8 पदमे अहाँ एहि बातक देखै छी। अहाँ एहि बातक इब्रानियों के पत्री आ तकर दोसर अध्याय 6 पदसँ लऽ कऽ 9 पदमे सेहो देखै छी। ओतौ एहि बातक विषयमे बताओल गेल अछि। एहि संदर्भ पर गप कयल गेल अछि, मुदा कने घुरा फिरा कऽ संदर्भ यैह थिक। हम जानैत छी कि प्रभु चाहैत छथि कि महिमाक मुकुट अहाँके भेटनि, अहाँके भेटा जाय। तहन ओहि बातक लेल तैयारी केनाइ बड जरूरी अछि। बिनु तैयारी के कोनो चीज अहाँके नहि भेटत। मान लियौ अहाँ कोनो खेल खेलै छी तऽ ओहि खेलाके लेल अहाँ कतेक तैयारी करै छी, कतेक मेहनत करै छी। वही तरह महिमाके मुकुट प्राप्त करबाक लेल हमरा सब गोटेके मेहनत केनाइ बड़ जरूरी अछि। सबसँ बड़का मेहनत अछि विश्वास रखनाइ, विश्वास केनाइ आ विश्वासक ऊपर चलनाइ। विश्वास लोक कऽ लैत छथि, विश्वासक ऊपरमे लोक बजनाइ आरम्भ सेहो कऽ दैत छथि, मुदा विश्वासक ऊपर चलनाइ हुनकासँ बहुत बेर कठिन भऽ जाइत छनि। हमरोसँ भऽ जाइत अछि। लोक कहै छथि कि विश्वासमे चलब तहने किछु भेटत। बजनाइ बड आसान अछि, केनाइ बड मुश्किल भऽ जाइत अछि। कोनो बातक अहाँ बाजि सकलहुँ हेँ, मुदा ओकरा ऊपर चलनाइ बड कठिन भऽ जाइत अछि, बहुत मुश्किल भऽ जाइत अछि। किएक नहि? ई अहूँके सङ्गे हैत, हमरो सङ्गे अछि। एहन केओ मनुख नहि छथि जिनका सङ्गे ई गप नहि छनि, सबके सङ्गे छनि। सब सोचैत छथि कि हम तऽ चलब, मुदा चलैत नहि छथिन। पौलुस स्वयं एहि बातक एक बेर बाजने छथिन रोमियो पत्रीमे। ओ कहै छथिन कि हम जे काज करऽ चाहैत छी ओ काज नहि करै छी, जे काज हम नहि करऽ चाहैत छी वएह काज करै छी। तहन जहन संत पौलुस एहि बातक बाजि सकैत छथि तऽ हमर आर अहाँके कतेक स्थान अछि अहाँ जानै छी। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, हम इएह कहब कि प्रभुसँ जँ किछु प्राप्त करबाक अछि तऽ हुनक वचनक थामने रहूँ, हुनक वचनक मानैत रहूँ आर हुनक वचनक पालन अपन जिंदगीमे करैत रहूँ, तहन अहाँके महिमाक मुकुट भेटा जायत। आब हम एहिठाम अहाँसँ विदा लैत छी एहि आशामे कि प्रभुके आनन्द अहाँके जिंदगीमे सदिखिन बनल रहत।